रुकू रुकू, तब स्किप करब। था अछि अपना सबके दुनिया में सबसे बड़का कहे वाला कहावत और सबसे बड़का झूठ कहावत आइ के दिन यूज कयल जाइ छै। उ कहावत कहै लए चाहै छी अहाँ सबके। कहै छै, जितिया पाबनि बड़ भारी, धिया पुता के ठकि ठकि सुताबी, अपना खाय भरि थारी। दुनिया के सबसे बड़का कहावत झूठ यह कहावत छियै, कियाकि हमर माय बहिन कहियो एना नहि करि सकैया। ताहि हेतु हम अपन माय बहिन सबसँ कहै लए चाहै छी, ई कहावतके अहाँ सब अन्यथा नहि लेबै और अहाँ सब जे सहल छै जितिया पाबनिमे, एकरा सफल बनेबै, सफल बनेबै। और जय माय बहिन का दूध चाही दही जमाबै के लेल तऽ सम्पर्क करी, कियाकि हमरा भैंस माल बहुत अछि। अहाँ सबके हम नहि हेतै तऽ एको एक गिलासके जरूर देबै। और माता छिन्नमस्ता भगवती से कामना करै छियै जे अहाँके सहल उपास और मन में राखल मनोकामना पूरा हेत, पूरा हेत, पूरा हेत। करके जीवतिया मिरिया बढ़ाई एगो।